अयो देखियो नहीं ये की भेलो बाबू हाँ कथी भेलो तऽ जा जाओ एकटा फ्लेक्सन न जेबो कपार रामकन्ना जी रे आगो बाबू एगो देह दम ने धरा दे है घोघी गो कपार उड़े न जाइ छै ए राम खाना नि जिया रे की भेलो बाबू ई बुढ़वा नहि जिय देतौ चैनसँ बुझली कतौ बहरे हम बहरायल छै बाजार जो के देखिए की भेलै मोर मोर के हम नहीं जाब अपन जाओ हमरा दिमाग खा जाओ अपन अरे जाओ जो ने हम जाइ छियै ए, बाजार जाओ काम ना। छै हमरा भाई हमरो काम छै हम नहीं जेबै हमरा नहीं छुट्टी जो नहीं रे देखिए की भेलै चिल्लै छै हम नहि नहीं देखै जेब यहाँ जाना आगे सर पर जाओ ना ये ए ये चल ना आबै राम खाना नि रे ओरल जाइ छी यो बुढ़वा सतिया ना अरे बोलियो हमरा ने नहीं जिया फुटै छौ। देतै करिया कोना जाला की भेलै परतीन यहाँ केना छोरा कतऽ गेला एगो बा एगो देह हाथ तोड़ै छौ एकदम से सर्दी कपार उड़े न जाइ छौ की भेलन तऽ ओ, बुढ़बा के दमा भए गेल। अयो देखियो नहि यै की भेलो बाबू ए बा हाँ मेरा बैल करिया गो अनिया कथी भेलो एगो देह हाथ उड़े न जाइ छौ तऽ जाइ छौ एकटा फ्लेक्सन न लऽ जेबो कपार फुटल जाइ छौ हाँ तऽ ओहीमे काम करै छै जते देह मे दर्द धरा दै छै खोखी जाइ छौ एकटा कफ सिरप लए लेबो भए गेलो ने खाय के मन नहि करै छौ तऽ नहि खो ने रोटिए तोटिए खो ने यौ कनि ताजा ताजी मुर्गा मांस लेना है एक बउआ मोरे तऽ मोरा कुरी नहि छोड़ा है तू नहि बुझै छी बाबू हाँ तू बुझै छी कुछो कि नहि बुझै छी ए परसू घिना खाना रहिए तऽ लरम चलै रे आगा बात कन्या तब केना कर दे बुढ़बा यै मुर्गा वा मुर्गा नहि खा सकल कोरोना वायरस पकड़ल तऽ मुर्गा को कपार दाबा नहीं अगरती बाबू तू बुझै छी कि नहि बुझै छै आइ काल्हि कते रंग के बीमारी आबै छै बाबू बुझली कि नहि बुझली कहलियो अनेक रंग के बीमारी फैलायल छै आइ काल्हि दुनिया में हर चीज के हमरा तऽ केना ने केना सुन कहै छी लोग सोचे कैसे ये कोरोना वायरस हाल बाबू पकड़ लेने हे दिमाग खराब ये जो हो बात ना हमरा खानदान में नहीं ककरो पकड़ते उ वायरस कोरोना वायरस हाँ हाँ बड़ी अथी अथी वाला एलै या बेसी कोरोना वायरस अथी के नहि हमरा आर के खानदान में पाँच सात टा जे बीमारी छै उ भीड़ नहीं सकैए कोन कोन हार्ट के किडनी फेल तकर बाद से जाके देखलियो कैंसर कहै छै ब्लड कैंसर से आ ई कोरोना परोना छोड़िए दियो बाती बड़ी एक खानदान भीड़ में छुबि नहि सकै छै, उहे बात छै ने। बुढ़बा के की तहन दोसर चीज के बाबू। नाम लै छै नहि बुझही नहि बाजू नहि छै हमरा बुढ़बा के वएह पकड़ लेने हट बोलो सिंहा संखा में बबै छै बाबू गो आइ काल्हि हर बीमारी आबै छै तोरा मुर्गा से फैलै छै हाँ विकासी मुर्गा जे होइ छौ बॉयलर ओहिमे शरम कोरोना वायरस पकड़ तारी के 15 टका किलो दै छै हमरा एक सेर लाबि दे भाव खसि पड़ल छै वही दुआरे तू एक सेर के बियाह में सबके पकड़त हेरो नहि हेतै हमर गरीब आदमी माछ न लेबो माछ न लेबो चुपचाप रह माछ तऽ हमरा प्रॉफिट नहि करै छौ गो बुढ़वा सब ना खाए ले गुदगर हा मौस ताहि दुआरे ओकरा चाही मुर्गा के बड़का बड़का पीस बाबू एक राति ले तू आराम कर हम जाइ छियै तोरा लग नहि ऑल के हम जाइ छी बुझलियै ना ना जेबै छोड़ देबै एक किलो ना ना दुकाने भेज ना ना ओ तऽ छुट्टी नहि हमरा भिरवन जाओ लगा दियौ ने नहि कुछो भेल हमरा छै ना कोरोना कथी वायरस पकड़ने नहि पकड़ना छै कहै छी नहि नहि पकड़ना छै यार तैयो मुर्गा मसला दे जरले नहि छै हमरा एक किलो ना ना आबै छै एक हाथ बना के दे देबै बुढ़वा खेतै हाय तो बोलो सब भाव पसारै अहाँ छी जाओ पहिले जाओ जाओ अहाँ जाओ चलू नहि एते रे अपना के गाम रे बात नहि बुझै छी लोग जा कहतो अहाँ जाओ ना अहाँ जाओ जाओ हो सब ठीक हो एनर्जी रहतो शरीर में तो कोनो बीमारी नहीं धरतो जाओ हाँ। आदि काजी लाली हाँ ए बुढ़बा तोरा सुतले छौ ने क्या खा नहीं कल है छ कनिया नहीं कल है नहि छ कहै छै मुर्गा की मत मार बुझबा? मरे जा छै तैयो ने मुर्गा वही जरा चार कर फाजिल के पकड़ै छी बियाह में कोरोना वायरस पकड़ तऽ चलि जेतै ने ओ दुनिया से नहीं एते वो हमरा तोरा गरीब घर में गरीब घर उ को दुख नहि बुझै छै गरीब गरीबे के बेसी दुख होइ छै साँझ ताँझ दिअ ले ने। ले, हम जाइ छी अपन अपन लग। हेतै, कनि चाह बना कऽ ने नहि आबऽ। हे भगवान, कोन कोन बेमारी चलबै छ।